ई जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सड़क आ गली के दृश्य छै, जतऽ गंदगिए गंदगी देखल जा सकैया। कोनो समय नगरपालिका रहल जनकपुर धाम के सरकार बढ़ुआ कऽ कऽ उपमहानगरपालिका घोषणा कयने छै, मुदा जनकपुर धामक आधारभूत व्यवस्थापन दिस सेहो सरोकार वाला निकाय ध्यान नहि देने देखल गेल छै। एक दिस स्थानीयवासी जतऽ ततऽ गंदगी फेंकै छै तऽ दोसर दिस जमा भेल गंदगी व्यवस्थापनक जिम्मा लेने जनकपुर धाम उपमहानगरपालिका सेहो सक्रिय होबऽ नहि सकल ई दृश्यसँ स्पष्ट होइ छै। जतऽ ततऽ दुर्गंधक कारण जनकपुरवासी मात्र नहि, बाहर से आयल पर्यटक के सेहो समस्या भोगऽ पड़ि रहल छै। स्थानीय तहक सरकार सँ सर्वसाधारण बहुत अपेक्षा कयने छै, मुदा सर सफाई जेहन आधारभूत काज मे सेहो उपमहानगरपालिका ध्यान नहि देने स्थानीयवासी के आरोप अछि। उपमहानगरपालिका नियमित रूप सँ गंदगी उठाबऽ नहि आयल स्थानीयवासी के आरोप अछि। ये मान के जो फोर सब है, पूरा नाला का कीड़ा सब है, सब पन्नी सब है, सब नहीं हटबी है। कान में तेल धैले नगर पालिका केकरा कहिए, सब अभी वोट मांगे अभी टाइम पर अभी है, अपना टाइम निकल गेल गेम खलास। ओकर कथी कहिए में कोई सुनवाइए नहीं है। अब नगरपालिकाको कमी कमजोरी धेरै देखिएको छ, मेयरको कमी कमजोरी छ। अब कर्मचारीहरू के कति राखेको छ, कर्मचारीहरू व्यवस्थित गरेर अब भरिपूर्ण कामको काम हेरेर काम पुरा गर्नको लागि मान्छे राख्नु पर्यो। फोहोर मैलाले धेरै समस्या परेको छ, सर्वसाधारणदेखि लिएर अब सम्पन्न धनीमनी अब अब कर्मचारी सरकारी नोकरी खानेहरू बन्दोबस्त सरकारी कारो चिल्लो गाडीमा चढेर हिँडेका छन् भने हामीलाई त समस्या छ सर्वसाधारण व्यक्तिलाई। जनकपुर धाम उपमहानगरपालिका में 25 टा वडा छै, मुदा सरसफाई के मामला में उपमहानगरपालिका के पहुंच सब वडा में नहीं छै। अखन वडा नंबर 3, 5 आ 6 में मात्र अनिवार्य आ नियमित सरसफाई के लेल गाड़ी भेजल जाइ छै। अहाँके 5 नंबर, 3 नंबर, 6 नंबर अहाँके अनिवार्य रूप में अहाँके जाही पड़ै छै। घना बस्ती छै ओहिमे जाय पड़ै छै। मुदा नगर क्षेत्रक आओर घना बस्ती में एक दिन बीच कऽ कऽ गाड़ी भेजल जाइ छै, ओहू में मुख्य मुख्य सड़क में मात्र भेजल जाइ छै। यद्यपि 25 टा वडा में सँ ग्रामीण क्षेत्रक अधिकांश वडा में गाड़ी नहि जाइ छै। कहियो काल वडा कार्यालय सँ मांग भेला पर मात्र गाड़ी भेजल जाइ छै। के बसहिया, देपरा रुपैठा, बिनही, बिस्पिट्टी, कुर्था एहि सबमे वाडाके मांग अनुसार हमसब गाड़ी उपलब्ध करबै छियै। ओना तऽ उपमहानगरपालिका प्रत्येक वडा में 2-2 गोटे सरसफाई कर्मचारी राखने छै। 10-12 आदमी थाई लगा के होई या करार लगा के होई या दैनिक जलाधारी 12-15 टा आदमी के हाराहारी में छुट्टी में होई या अथवा अपने हिसाब से नहीं आबे ताहि हिसाब से घटल रहै छै। आ ओही हिसाब से जे छै से आरो जेना वार्ड में जेना छै अहाँके ओहिमे स्थायी कर्मचारी के व्यवस्था नहि केने छै, ओहिमे दैनिको जलाधारी वाला छै अथवा करारो के छै। तऽ ओहन ओहन जगह पर मानि दैनिक जलाधारी में खटै वाला कर्मचारी जे छै से कोनो दिन आयल कोनो दिन नहि आयल, तऽ ओहि प्रकार के घटि जाइ छै। ओना हमसब प्रत्येक वार्ड में जे छै 2-2 टा के व्यवस्था कऽ के देने छी, एकटा 4 नंबर 4। जी 2 कर्मचारी अपन वडा कार्यालय के सफा करत कि वडा के पूरा सफा करत से सहजे बुझल जा सकैया। अखन जनकपुर धाम उपमहानगरपालिका में 102 गोटे सरसफाई कर्मचारी छै। तहिना गंदगी उठावला गाड़ी सब में 4 टा टिपर, 5 टा ट्रैक्टर आ 1 एक्सावेटर रहल छै। हाल ही में 4 टा नया गाड़ी सेहो खरीद कयल गेल छै। कि अखन हमरा वर्तमान अवस्था में अहाँके मानि लिअ 5 टा ट्रैक्टर भेलै, न्यू ट्रैक्टर छै, 4 टा अहाँके जे छै से ट्रिपर भेलै, 1टा एक्सकावेटर छै, ओ पुरान छै लेकिन तैयो ओ अपन सेवा प्रदान कऽ रहल छै, नहि कऽ रहल छै से बात नहि, कऽ रहल छै। आ 4 टा हमर सबके छोट गाड़ी आयल छै जे अहाँके ओ देखने हेबै नगरपालिकामे जे ओकर जे बॉक्स जे छै फोहर महिला जे रखैवला ओ हमरा सबके 8-10 टा छै। एक दिस उपमहानगरपालिका में स्रोत साधनक अभाव छै तऽ दोसर दिस गंदगी व्यवस्थापन में स्थानीयवासी सेहो जागरूक नहि रहल छै। नगर भीतर गंदगी व्यवस्थापन में स्थानीयवासी के साझेदारी होबऽ नहि सकल सरसफाई अधिकृत ललन कर्ण उपराग कऽ रहल अछि। निश्चय जनकपुर धामक सरसफाई के जिम्मा उपमहानगरपालिका के छै, मुदा सर्वसाधारण मात्रे सेहो सरसफाई पर सचेत भऽ जाय तऽ बहुत हद धरि जनकपुर के सफा कयल जा सकैया। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्ण, आकाश झा के संग राजेश झा की रिपोर्ट।